अरे बाउ रे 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 बाउ, सुनै छी कि नहि रे तू? अरे भोर भेलै उठ न रे, भोर भेलै उठ न, भोर भेलै उठ उठ जल्दी। आ 5टा जन करने छियौ। आ बिया देखी भए गेल छौ, बहुते डबल भए गेल छौ। आ जल्दी से ना उठ, हर बरद ले जल्दी से ना जो जोतै लए। आ कोना छी रे, सुनै छी कहाँ रे तू, एको रत्ती रे? धत तोरी भलामे बुढ़बा, नहि तऽ हर वक्त तू हल्ला करैत रहै छ, कथी वाला कहत हमरा? अरे बाउ, आ कथी कहबौ तोरा? अरे बिया भए गेल छौ डबल, आ हल्ला करै छौ तखनी से तऽ सुनबे नहि करै छी। धत तोरी भलामे बुढ़बा, नहि तऽ नीनो नहि पूरा दै छै, भोरे उठा दै छै, कुछ ने हमरा फुरैत रहै छै। अरे बाउ, अग्नि भोर भेलै आ देखी तखनी घरेमे टाइम कटे होइ छै। आ लोक तखनी कतऽ से कतऽ से चलि एलै, अखनी तऽ 4 गामसँ लोक सब चलि आयल छै। अखनी कहै छी भोरे भेलै रे रे छोरा। बेसी नहि बुझऽ बुढ़बा, बुझलह ने? अरे बाउ, नीक बात कहै छौ तऽ बेसी नहि बुझऽ। से कहै छी आइकाल्हि के रहलै जुग जमाना, केहन छोरा सब केहन आइकाल्हि भेल छै, फैसिलिटी करै छै कते। फैसिलिटी करै छै तऽ कथी भेलै बुढ़बा, फैसिलिटी नहि करबै? अरे बाउ, कर फैसिलिटियो कर, आ गाम घरमे छी तऽ काम तऽ करऽ पड़तौ ने, काम नहि करबही तऽ केना हेतौ? से कहै छौ हमे काम नहि करबै, से बात कहै छौ? आ से तऽ नहि कहै छी। आ जल्दी से ना जो, आ जल्दी से ना जो, जल्दी से ना जो, तऽ से ना जो, बेसी बात नहि बना। आ मम्मी के कह दे तू, आ रोटी बना कऽ राखतौ, आ 5टा जनो करने छियौ। आ जल्दी से ना जो, हर जोतिहे तू, पछबरिया खेतमे जोति लिहे सेटा हर। जल्दी जल्दी से ना जो, 8 बजल देखो, 8:10 भए गेलौ। आ जल्दी से ना जो ने रौ। आ देखै नहि छी गाम घरमे कते आइकाल्हि पानि ठेला आबै छौ, आ पानि कुछ कम भेलौ देखै छियौ। आ जल्दी से ना जो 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 जल्दी जो। आब तऽ हम की कहबौ, हम रहलियौ आब काम करै बला, हमरा तऽ 105 बरस होइ छौ। आब की कहबौ, आब हमरा तऽ दाँत नहि छौ, कुछ नहि छौ, न कुछो खायल होइ छौ हमरा, न कुछो पियल होइ छौ। दाँत तऽ हमरा तहिने छौ, आ कहुना कहुना कऽ कहै छौ दाबऽ छी तोरो कटाबऽ कर, लड़बै चलबै छौ तोरो कऽ। हम जेबौ तऽ तोरो करबही, अपने मर्जी रहतौ ने तोरो कऽ। भाग बुढ़बा, नहि तऽ से तऽ ठीके बात कहै छह तू। अरे बाउ, अरे ठीके बात केना कऽ मरि देबौ तऽ नीक हेतौ। लै ठीके छै बुढ़बा, तू बहुते बाजि लेलह तखनीसँ। हम चलि देलियऽ, हर बरद लए कऽ हम चलि देलियऽ, खेत जाइ छियै जोतै लए। बुढ़बाके कहै छै कि ट्रैक्टरसँ जोता लेल तऽ सुनबे नहि करै छै, लोक सब नहि जोतबै छै ट्रैक्टरसँ। अरे बाउ, आ ट्रैक्टर वाला सब देखै नहि छी कते पैसा मांगै छै। आ ट्रैक्टर से जोताबो ओते खेत, खेत ये जोताबो ट्रैक्टर से, तब केना हेतौ? ट्रैक्टर से जोताबो तऽ सब चलि जेतौ, गाय बिकल चरबैयेमे। कहै छै ने एकटा पैर गाय बिकल चरबैयेमे, तहिना पैर भए जेतौ। लै बुढ़बा, नहि तऽ तोरा वएह लगल रहै छौ, हर वक्त जल लगल रहै छौ कोनो से कोनो। हम जाइ छियै, जाइ छियै बिया उखाड़ै लए, जाइ छियै हर लए कऽ जाइ छियै, हम बियो उखाड़बै कनिक ला, हरो जोतऽ पड़तै। आ ले ले जो जो सब जो। आ कनिया हे, कोना छियै कनिया? आ रोटी बना देब, आ 5टा जन करने छियै। हाँ तऽ ठीके छै, ठीके छै दादा, हमे रोटी बना दै छियै। कएटा जन करना छै? 5टा डन करना छै 5टा। आ आ एकटा ओ लए कऽ बड़का एकटा भैया छै, ओहो आइ गेल छै। हाय हेलो दर्शन नमस्कार संपूर्ण मित्रगण में नमस्कार। ये हमर जते संपूर्ण साथी सम छियै और जते अपन देश विदेश एहि पार ओहि पार श्रोता सम छियै और संपूर्ण साथी सबके नमस्कार यऽ दिल से। और हमर कॉमेडी केहन लगल और साथी सब अपन प्रतिक्रिया जरूर देब और कमेंट करब। और साथी सबसँ हमर नाम भेल राम कुमार मंडल, हमर घर भेल सप्तरी मिथिला।